नमस्कार मित्र सब, आदित्य आर्ट्स क्लासेस में अहाँ सबके आइ स्वागत कर रहल छी। काल्हि अहाँ सबके एग्जाम छी, एहिसँ पहिले अहाँ सबके लेल हम टॉप 150 ऑब्जेक्टिव क्वेश्चन लऽ कऽ आयल छी जे अहाँके एग्जामके लेल काफी इम्पोर्टेंट अछि। एहिमे अहाँके हम मैथिलीके साथ साथ मैथिलीमे व्याकरणके हम समावेश कयने छी। तऽ अहाँ सब टॉप 150 क्वेश्चन यानी 150 क्वेश्चनके हम लऽ कऽ आइ आयल छी जे M V V I question अछि। ठीक छै, तऽ अहाँ सब शुरूसँ अन्त तक जरूर देखब, किया तऽ व्याकरणमे अहाँ सबके मैथिलीमे बुकसँ तऽ रहबे करत, ताहिके बाद अहाँके व्याकरणोसँ बहुत क्वेश्चन लगभग 30सँ 40के बीचमे क्वेश्चन रहत। एहिके लऽ कऽ अहाँ सब एहि वीडियोके शुरूसँ अन्त तक जरूर देखू। अहाँके हम बुकसँ तऽ लगभग 200 प्लस ऑब्जेक्टिव क्वेश्चनके हम वीडियो बना चुकल छी। आइ हम किछु व्याकरण लेलहुँ हन। व्याकरण हम उएह लेलहुँ हन जे एम वी वी अछि, यानी एम वी वी आई अछि, मोस्ट वी वी आई क्वेश्चन अछि। 150 क्वेश्चन लऽ कऽ हम आयल छी। तऽ चलू हम वीडियो शुरू कऽ रहल छी। तऽ क्वेश्चन अछि अहाँके, समास ककरा कहल जाइत अछि? समास ककरा कहल जाइ छै? देखियौ, क्वेश्चन छै अहाँके 150, एहिके लऽ कऽ हम अहाँ सब ध्यान देबै आ कोशिश करब जे 1सँ 2 बेरमे पूरा वीडियोके देखियौ, जाहिसँ अहाँ सबके पूरा यादे भऽ जाय। 150 क्वेश्चन आ इएहमे सँ अहाँके कतहुसँ क्वेश्चन नहि, इएहसँ अहाँके टॉप 150 क्वेश्चन रहतै। इएहमे सँ अहाँके व्याकरणके क्वेश्चन देखबाके मिलत। एहिमे किछु मैथिली क्वेश्चन अछि, तऽ अहाँ सब वीडियोके जरूर देखब आ शुरूसँ अन्त तक देखब। चलू, समास ककरा कहल जाइ छै? तऽ पदक मेलके समास कहल जाइ छै। अहाँ सबके सामनेमे ऑप्शन रहत, देखब तऽ समास ककरा कहल जाइ छै? पदक मेलके समास कहल जाइ छै। चलू, क्वेश्चन नंबर 2 अछि, संधि कतेक भेद अछि? संधिके कतेक भेद अछि? तऽ मित्र सब, संधिके अहाँके 3 गो भेद होइत अछि। कथीके? संधिके 3 भेद होइत अछि। क्वेश्चन नंबर 4 अछि, व्युत्पत्तिके आधार पर संज्ञा कतेक भेद अछि? तऽ व्युत्पत्तिके आधार पर संज्ञाके अहाँके कतेक भेद छै? 3 भेद अछि। ठीक ने? चलू क्वेश्चन नंबर 5 पर चलू। उदयक विपरार्थक शब्द होइत अछि। उदय जानते छियै, मतलब उदयके विपरार्थक की हेतै? तऽ उदयके अस्त। उदयके विपरार्थक शब्द होइ छै अहाँके मित्र सब अस्त। चलू क्वेश्चन नंबर 6 पर चलू। मृतिकाके शब्दार्थक होइत अछि। मृतकाके शब्दार्थक होइत अछि, तऽ अहाँके 6 के जे उत्तर भऽ जेतै माटि। चलू क्वेश्चन नंबर 7 के चलू। हवनक शब्दार्थक होइत अछि। हवनक शब्दार्थक होइ छै तऽ होम, नहि छै होम करैके, तऽ हवनक शब्दार्थ की होइ छै? होम होइ छै। तऽ अहाँ सब ध्यानसँ देखबै, किया तऽ अहाँ सब एखन तक खाली बुकसँ देखलियै हन, एहिबेर हम व्याकरण लऽ कऽ आयल छी। तऽ अहाँ सब व्याकरणके जे ऑब्जेक्टिव क्वेश्चन बता रहल छी, एम वी वी आई क्वेश्चन अछि, अहाँके काल्हिके एग्जाममे इएहमे सँ क्वेश्चन सब देखबाके मिलत। तऽ अहाँ सब वीडियोके शुरूसँ अन्त तक जरूर देखू। चलू क्वेश्चन नंबर हम 8 के चलै छी। घटक यानी घटके शब्दार्थ होइत अछि, तऽ की होइ छै? घैल होइ छै। घटके घैल। तऽ 8 के अहाँके उत्तर भऽ जायत क घैल। घाट घंटी घंटा घटा अछि, की हैत? घैल। क्वेश्चन नंबर 9 के चलू। कटिक शब्दार्थक होइत अछि। कटिके डाँड़ होइ छै। की कटिके शब्दार्थ की होइ छै? डाँड़ होइ छै। अहाँके डाँड़, जाँघ, गर्दनी, आँगुर, तऽ की हेतै अहाँके? कटिके डाँड़ हेतै। ठीक छै, तऽ क्वेश्चन नंबर 10 के चलू। मधक शब्दार्थक होइत अछि, तऽ मधक शब्दार्थ जानै छी ने? मधपान, यानी देखै छै मधपान केने छै पुराना प्राचीन समयमे सब की कहै छै? मद्यपान। तऽ मधक शब्दार्थ की होइ छै? तऽ दारू, शराब। ठीक छै, की होइ छै? दारू। याद राखब, मद्यपान। क्वेश्चन नंबर 11 के और चलू। ईश्वरमे विश्वास केनिहारक एक शब्द की होइत? ईश्वरमे विश्वास केनिहारक एक शब्द होत अहाँके आस्तिक। ठीक छै, आ नहि केनिहारके नास्तिक। तऽ ईश्वरमे विश्वास केनिहारक एक शब्द होत आस्तिक। क्वेश्चन नंबर हम 12 के चलै छी। जकर शत्रु नहि जन्मलक अछि एक शब्द होइत अछि, तऽ अजात शत्रु। ठीक छै, जकर शत्रु नहि जन्मलक अछि एकर शब्द की हैत? एक शब्द अजात शत्रु। क्वेश्चन नंबर 13, भार्याक अर्थ होइ छै। भार्याक अर्थ की होइ छै? जानते छी, भार्याक मतलब अर्धांगिनी। ठीक छै, मतलब जे पत्नी के कहै छी, भार्याक अर्थ की होइ छै? अर्धांगिनी। चलू क्वेश्चन नंबर 14 के चलै छी। अर्थक विलोम शब्द होइत अछि, तऽ अर्थक विलोम की होइ छै? मतलब विलोम के मतलब की होइ छै अहाँके? विपरार्थक हैत चाहे विलोम के हैत। अर्थक की हेतै? अनर्थ हेतै। ठीक छै, तऽ अर्थ के की हेतै? अनर्थ। क्वेश्चन नंबर 15 के चलू। रजनीशक संधि विच्छेद होइत अछि। रजनीशक संधि विच्छेद की होइत? तऽ रजनी जोड़ इस, की हेतै? रजनी जोड़ इस, अहाँके रजनीशक संधि विच्छेद होत। चलू क्वेश्चन नंबर 16 के चलै छी। जगत जोड़ आनंद, जगत जोड़ आनंद, जगदानंद कोन संधि अछि? तऽ अहाँके की छै? ई स्वर संधि छै। जगत जोड़ आनंद, जगदानंद कोन संधि अछि? तऽ स्वर संधि। चलू क्वेश्चन नंबर 17 के चलू। टांग अड़ायबक अर्थ होइ छै। टांग अड़ायबके की तऽ कोनो काम नहि कहै छै, बाधा डालबो, तऽ यानी कि टांग अड़ाबैके की होइ छै? बाधा देब। क्वेश्चन नंबर 18, ठन ठन गोपालक अर्थ की होइ छै? तऽ ठन ठन गोपालक मतलब कि जकरा पास कुछो नहि छै ने, ठन ठन गोपाल निर्धन छै की, तऽ निर्धन। ठन ठन गोपालक की अर्थ होइ छै? तऽ निर्धन। ठीक छै, चलू क्वेश्चन नंबर 19 कर चलम। क्वेश्चन नंबर 19 अछि, जहानवीके अर्थ होइ छै, तऽ जहानवीके अर्थ की होइत अछि मित्र सब? तऽ भागीरथी। जहानवीके की हेतै? भागीरथी। 20 के संधिके विलोम होत, यानी संधिके विपरार्थक शब्द की होत मित्र सब? तऽ विग्रह। चलू क्वेश्चन नंबर 21 के चलम। मूकक विपरार्थक शब्द होइत अछि, मूकक विपरार्थक शब्द होइ छै, तऽ 21 के अहाँके भऽ जायत क वचाल। क्वेश्चन नंबर हम 22 को चली। कानक पर्यायवाची शब्द होइत अछि, कानक पर्यायवाची शब्द की हैत अहाँके 22 के क कर्ण। देखियौ वीडियो थोड़ा लम्बा भऽ जायत, एहिके लऽ कऽ हम एक्सप्लेन नहि कऽ रहल छी, तऽ अहाँ सब ध्यानसँ देखियौ आओर कोशिश करब जे अगर एक बेरमे अहाँके याद नहि हैत तऽ एक दू बेर वीडियो देख लेब, जाहिसँ अहाँके पूराके पूरा क्वेश्चन 150 क्वेश्चन याद भऽ जायत आ काल्हिके एग्जाममे एको क्वेश्चन अहाँ सबके नहि छूटल, चाहे व्याकरणसँ चाहे बुकसँ। चलू क्वेश्चन नंबर 23 अछि, कनखी मारब के अर्थ होइत अछि, तऽ कनखी मारब जानै छियै ने, कहै छै कनखी मारै छै तऽ इशारा करब। 24 व्युत्पत्तिके विचारसँ संज्ञा कतेक भेद होइत अछि, तऽ अहाँके कते 3 भेद होइ छै। क्वेश्चन नंबर 25 को चलू। पढ़ब कोन क्रिया अछि, तऽ पढ़ब जे अहाँके छै सकर्मक क्रिया अछि, पढ़ब कोन क्रिया अछि? सकर्मक क्रिया अछि। चलू 26 नंबर क्वेश्चन, अगिया बेतालक अर्थ की होइत अछि, तऽ अगिया बेतालक अर्थ की होइ छै? साहसी। की हेतै? साहसी। चलू क्वेश्चन नंबर 27 को चलै छी। जे देबाक अछि अनेक शब्दक एक शब्द लिखू, तऽ जे देबाक अछि अनेक शब्दक एक शब्द की होत मित्र सब? तऽ दावत, दातव, सॉरी की हेतै? दातव। चलू क्वेश्चन नंबर 28, आँखिक पाछू अनेक शब्दक एक शब्द की हैत? आँखिक पाछू अनेक शब्दक एक शब्द लिखू तऽ की हेतै? परोक्ष। आँखिक पाछू की हेतै? परोक्ष मतलब सामने। चलू क्वेश्चन नंबर 29, गज शब्दार्थक गब सॉरी गज शब्दक पर्यायवाची शब्द लिखू, तऽ गज शब्दक पर्यायवाची शब्द की हैत मित्र सब? जानते छी गज मतलब हाथी के। चलू क्वेश्चन नंबर 30, मीन शब्दक पर्यायवाची शब्द लिखू, मीन शब्दक पर्यायवाची शब्द की हैत? तऽ मीन मतलब माछ, की मछली, माछ, ठीक ने। ध्यान से देखबै और याद करते चलम। योगी शब्दार्थक यानी कि योगी जे छै, योगी के शब्दक विपरार्थक शब्द की हेतै? तऽ योगी के की हेतै अहाँके? सन्यासी। की हेतै? सन्यासी। चलू माफ करब, योगी के हेत अहाँके सन्यासी हैत। चलू ठीक छै। चलू क्वेश्चन नंबर 32 को चलू। अहिंसा शब्दक विपरार्थक शब्द लिखू, तऽ अहिंसा के हैत अहाँके? हिंसा। अहिंसा के हिंसा। चंद्र उदय शब्दक संधि विच्छेद करू, तऽ चंद्र उदय के अहाँके संधि विच्छेद के हेतै? चंद्रजोर उदय, तऽ अहाँके 33 के ग उत्तर राइट भऽ जायत। 34 नंबर क्वेश्चन, चलू 34 नंबर क्वेश्चन अछि, प्रत्येक शब्दक संधि विच्छेद करू, तऽ प्रति जोड़ एक, प्रत्येक की हेतै? प्रति जोड़ एक अहाँके संधि विच्छेद होत। क्वेश्चन नंबर 35 को चलू। गिरीन्द्र शब्दक संधि विच्छेद करू, तऽ गिरीन्द्र शब्दक संधि विच्छेद की हैत? अहाँके गिरी जोड़ इंद्र अहाँके गिरीन्द्र के शब्द संधि विच्छेद होत मित्र सब। चलू क्वेश्चन नंबर 36, पोखरी शब्दक पर्यायवाची शब्द लिखू, तऽ पोखरी शब्दक अहाँके पर्यायवाची की हैत? जल, जलोखरी। की हेतै? जलोखरी। तऽ 36 के अहाँके ग एकदम सही उत्तर। 37 नंबर क्वेश्चन, वारी शब्दक पर्यायवाची शब्द लिखू, वारी शब्दक पर्यायवाची शब्द लिखू, तऽ अहाँके 37 के उत्तर भऽ जायत वारी के जल। ठीक छै। क्वेश्चन नंबर 38 के चलू। भागीरथी शब्दक पर्यायवाची शब्द लिखू, भागीरथी शब्दक पर्यायवाची शब्द लिखू, तऽ भागीरथी की हेतै? गंगा। ठीक छै, भागीरथी शब्द के पर्यायवाची की हेतै? गंगा। चलू क्वेश्चन नंबर 39, दिनकर शब्दक पर्यायवाची शब्द की होत? दिनकर शब्द की हेतै? अहाँके सूर्य होत। तऽ दिनकर शब्द के ऑप्शन में एनाहिते 4 गो रहत, सूर्य, चंद्रमा, संध्या, दुपहरिया, तऽ की हेतै? सूर्य। क्वेश्चन नंबर 40, विद्यालय के शब्दक संधि विच्छेद करू, तऽ विद्यालय के जानते छी बहुत आसान अछि, विद्या जोड़ आलय। 41 अछि, कविश्वर शब्दक संधि विच्छेद करू, तऽ कविश्वर के कवि जोड़ ईश्वर हैत अहाँके संधि विच्छेद सही, कविश्वर के। 41 के अहाँके क तऽ राइट आंसर। चलू क्वेश्चन नंबर 42 को चलै छी। निष्फल शब्दक संधि विच्छेद करू, निष्फल शब्दक संधि विच्छेद करू, तऽ अहाँके 42 के जे सही सही उत्तर हैत निष्फल के 42 के क निह जोड़ फल। चलू क्वेश्चन नंबर 43 को चलै छी। कृन्दत्त शब्दक संधि विच्छेद करू, कृन्दत्त शब्दक संधि विच्छेद करू, तऽ कृन्द यानी कृत जोड़ अंत, कते कृत जोड़ अंत, 43 के क जे अहाँके सही उत्तर हैत। ठीक छै। चलू क्वेश्चन नंबर 44 पर चलू। निरोग शब्दक संधि विच्छेद करू, तऽ निरोग के जानते छी बहुत आसान अछि, निहजोड़ रोग, कते निहजोड़ रोग अहाँके ख द राइट आंसर। 45 नंबर क्वेश्चन के चलू। क्वेश्चन नंबर अहाँके 45 अछि। तालाब शब्दक परिभाषित शब्द लिखू, तालाब शब्दक परिभाषित शब्द लिखू, तऽ तालाब के अहाँ की भऽ जेतै? पोखरि। चलू क्वेश्चन नंबर हम 46 को चलै छी। सूर्य शब्दक परिभाषित शब्द लिखू, तऽ सूर्य के भऽ जायत अहाँके, सूर्य शब्दक परिभाषित भऽ जायत अहाँके रवि, की हेतै? रवि भऽ जायत अहाँके। ठीक छै। क्वेश्चन नंबर हम 47 को चलै छी। ईश्वर शब्दक परिभाषा शब्द लिखू। तऽ ईश्वर शब्दके परिभाषा की हेतै कन? भगवान हेतै। ध्यान ध्यान देबै कन, यानी कि ऑप्शन भगवान, भाग्यवान, भागवान, महामानव। ध्यान देबै तऽ ईश्वरके जनिते छी भगवान। गज शब्दक परिभाषा शब्द लिखू। तऽ गजके जनिते छी, गजके की हेतै? हाथी। रिपीटेशन क्वेश्चन भऽ गेल। 49 के मीन शब्दक परिभाषी शब्द लिखू। तऽ मीनके की हेतै कन? माछ हेतै। चलू, इहो क्वेश्चन रिपीटेशन भऽ रहल छै, कोइ बात नहि, रिविजन भऽ जायत। योगी शब्दक विपरार्थक शब्द लिखू। तऽ योगीके की हेतै अहाँके? भोगी हैत। तखन सन्यासी बोलि देलहुँ रहए, सन्यासी नहि हैत, अहाँके की हेतै कन? भोगी हैत। चलू, ठीक छै। क्वेश्चन नंबर 51 के चलू। अहिंसा शब्दक विपरार्थक शब्द लिखू। तऽ अहिंसा की हेतै? हिंसा। अनिच्छा शब्दक विपरार्थक शब्द की हैत? अनिच्छा के की हेतै? इच्छा। चलू, 53 के अनुपस्थिति शब्दक विपरार्थक शब्द लिखू। तऽ अनुपस्थिति की भऽ जायत अहाँके विपरार्थक? अनुपस्थिति यानी के उपस्थित। तऽ 53 के क अहाँके सही उत्तर भऽ जायत। 54 निर्यात शब्दक विपरार्थक शब्द लिखू। तऽ निर्यात के की हेतै? आयात। जानते छी निर्यात और आयात। निर्यात मतलब कि अहाँ कोनो देशके सामान बेचै छी तऽ निर्यात करै छी, आ कोनो देशके सामान मंगबै छी तऽ आयात करै छी। ठीक छै? तऽ निर्यात के विपरार्थक चाहे विलोम की हेतै? आयात। क्वेश्चन नंबर 55 के ओर चलू। कपड़ाक पर्यायवाची शब्द अछि। कपड़ाके पर्यायवाची शब्द की होत अहाँके? वस्त्र होत। की हेतै? वस्त्र। क्वेश्चन नंबर 56 गणेशक पर्यायवाची शब्द अछि। गणेशक पर्यायवाची की हैत अहाँके? गजानन। ध्यान देबै ऑप्शन पर, गजानन, सुर, सुर धुनी निकेतन, सुरसरी। तऽ की हेतै अहाँके? गजानन। चलू, क्वेश्चन नंबर 57 दुर्गा के पर्यायवाची शब्द अछि। दुर्गा के पर्यायवाची शब्द की हेतै अहाँके? चंडिका। ठीक ने? 58 अपमानक पर्यायवाची शब्द अछि। अपमानक पर्यायवाची शब्द की हेतै? अनादर। 59 हर्षक विपरार्थक शब्द होइत अछि। तऽ हर्षक की हेतै अहाँके विपरार्थक, यानी कि ओहिके उल्टा विलोम विषाद। ठीक ने? 60 पर चलू। स्वर्गक विपरार्थक शब्द, स्वर्गक विपरार्थक शब्द के हेतै अहाँके? तऽ नरक। की छै? स्वर्गमे जेबै, ओहिके उल्टा की हेतै कन? नरक हेतै। की तऽ स्वर्ग के उल्टा नरक आ नरक के उल्टा स्वर्ग। प्राचीनक विपरार्थक शब्द की होइत अछि मित्र सब? तऽ प्राचीन यानी कि प्राचीन काल, तऽ ओहिके उल्टा यानी विलोम की हेतै अहाँके? नवीन। तऽ ख उत्तर सही अछि। चलू, क्वेश्चन नंबर हम 62 के चलै छी। क्वेश्चन 62 अछि, निरामिष के विपरार्थक शब्द होइत अछि। तऽ अहाँके 62 के भऽ जायत समामिष। ठीक छै? चलू, क्वेश्चन नंबर अब हम 63 के ओर चलू। राजा के विपरार्थक शब्द की होत? तऽ राजा के अहाँके हैत कथी? प्रजा। और 64 पर चलम। अंतरंग, क्वेश्चन नंबर अछि 64, अंतरंग के विपरार्थक शब्द की होइत अछि? तऽ अंतरंग के की हेतै कन? ध्यान देबै, अंतरंग के विपरार्थक शब्द की हेतै? बहिरंग। तऽ 64 के अहाँके ख उत्तर सही। 65 अनुकूलक विपरार्थक शब्द अछि। तऽ अनुकूलक की हेतै? प्रतिकूल। ध्यान देबै, बहुत इंपोर्टेंट क्वेश्चन अछि सब, तऽ ओना वीवीआई अछि। ध्यान देबै। क्वेश्चन नंबर 66, काल्हि एग्जाम छै, बढ़िआँसँ देखू। एहिमे से देखबै अहाँके एको क्वेश्चन नहि छूटत, ई तऽ वादा अछि हमर। चलू, अंतिम अहाँ सबके रामबाण छोड़ि रहल छी। ध्यान दियौ, पढ़ियौ आओर अगर एक बेरमे समझमे नहि आबै छै, एक दू बेर वीडियोके देखियौ, जाहिसँ वीडियो अहाँके अहाँके एक एक क्वेश्चन यादे भऽ जायत आ काल्हि एक आध गो एको क्वेश्चन नहि छुटबाक चाही। चलू, क्वेश्चन नंबर 66। हँ, क्वेश्चन नंबर 66 अछि, जगदानंद के संधि विच्छेद करू। तऽ जगदानंद के की की भऽ जायत अहाँके? जगत जोर आनंद, मतलब कि जगत जोर आनंद। क्वेश्चन नंबर 67 आविष्कार के संधि विच्छेद करू। तऽ आविष्कार के देखियौ तऽ की हैत अहाँके संधि विच्छेद? आबि जोर कर। आविष्कार के आबि जोर कर हैत, यानी ग उत्तर सही हैत। चलू, क्वेश्चन नंबर 68 तपोवन के संधि विच्छेद करू। तऽ तपोवन के अहाँके की भऽ जायत? तपह जोर वन। तऽ 68 के अहाँके घ उत्तर सही हैत। क्वेश्चन नंबर 69 के ओर चलू। उन्नति के संधि विच्छेद करू। तऽ अहाँके उन्नति के की भऽ जेतै संधि विच्छेद? उतः जोर नति, यानी त में हलंत लगतै। ठीक छै? उतः जोर नति, क उत्तर सही भऽ जायत। 70 के प्रत्येक सब प्रत्येकक संधि विच्छेद करू। तऽ प्रत्येक के जनै छी, बहुत आसान अछि, प्रति जोर एक। ठीक ने? तऽ अहाँके 70 के ख उत्तर सही हैत। कते? ख उत्तर सही। क्वेश्चन नंबर 71 नयन के संधि विच्छेद करू। तऽ नयन के संधि विच्छेद के भऽ जायत अहाँके? ने जोर अन। ध्यान देबै, की हेतै? ने जोर अन, है ना? कते? ने जोर अन भऽ जाय। चलू, क्वेश्चन नंबर 72 के ओर चलू। दुरात्मा के संधि विच्छेद करू। तऽ दुरात्मा के संधि विच्छेद की हैत अहाँके? दुह जोर आत्मा। की हेतै? दुह जोर आत्मा प्लस दुरात्मा। ठीक छै? चलू, 73 पर चलै छी। पुरस्कारक संधि विच्छेद करू। तऽ पुरस्कारक संधि विच्छेद की हैत? पुह जोर कार। की हेतै? पुह जोर कार। 73 के अहाँके क उत्तर एकदम से सही भऽ जायत। क्वेश्चन नंबर 74 के ओर चलू। संयोगक संधि विच्छेद करू। संयोगक संधि विच्छेद करू तऽ समजोर योग। की हेतै? समजोर योग। 74 के ख उत्तर सही हैत। 75 में चलू। मुद्रिक शब्दार्थक होइत अछि। तऽ मुद्रिक शब्दार्थक की होतै अहाँके? प्रसन्न। मुदित के शब्दार्थ की हेतै? केहन? प्रसन्न, खुशी, प्रसन्न हेतै। ध्यान देबै, मुरझायल ऑप्शन में विरक्त, प्रसन्न, दुखी, मुरझायल, तऽ की हेतै अहाँके? प्रसन्न हेतै। चलू, 76 प्रखरक शब्दार्थक होइत अछि। तऽ अहाँ की हेतै प्रखर के? मतलब काफी तेज छै, प्रखर बुद्धि के छै, तऽ तेज हेतै। ध्यानसँ देखबै, तेज, मंद, मत्थर, तेज शिखर की हेतै? तेज हेतै। चलू 77, 77। ठठरीके शब्दार्थक होइत अछि। ठठरीके की हेतै? कंकालो हेतै, चचरियो हेतै, टाटो हेतै, टाटो हेतै, यानी उपयुक्त सभी भऽ जायत। 77 के घ उत्तर सही। चलू क्वेश्चन नंबर 78। अपन सन मुँह होयबाक अर्थ होइत अछि। तऽ अहाँके कहै छै अपन सन मुँह होयबाक की हेतै? कन लजायब, लाज जकरा होइ छै। चलू क्वेश्चन नंबर हम चलै छी 79 के ओर। कारक के कतेक भेद होइत अछि? तऽ कारक के जानिते छी 8 गो भेद होइ छै। कारक कते होइ छै कन? 8 गो। कारक के भेद अहाँके 8 गो होइ छै। क्वेश्चन नंबर 80, ध्यान देबै, अकर्मक आ सकर्मक ककर भेद अछि? तऽ अहाँके अकर्मक आ सकर्मक छै अहाँके क्रिया के भेद। केकर? क्रिया के, क्रियाकक भेद होइ छै। तऽ अकर्मक आ सकर्मक केकर भेद होइ छै? अहाँके ऑप्शन में रहत समासक, विशेषणक, संधिक, क्रियाक, तऽ की हेतै? क्रियाक। 81, अवयवक कतेक भेद अछि? तऽ अवयवके अहाँके 4 गो भेद होइत अछि। तऽ 81 के ख उत्तर सही भऽ जायत। 82, हर्षनाथ झाक रचना अछि। तऽ हर्षनाथ झाक रचना की छै अहाँके? सोहर। ठीक छै, तऽ हर्षनाथ झाक रचना की छै मित्र सब? सोहर अछि। 83 के ओर चलू। आदित्यक समानार्थक शब्द थिक। तऽ आदित्यक जानते छियै, आदि जे सूर्य के की कहै छै? आदि, आदित्यक यानी दीनानाथ आदित्य कहने छियै आदित्य। तऽ 83 के अहाँके सूर्य उत्तर सही भऽ जायत। चलू 84 के ओर चलै छी। आडम्बरक समानार्थक शब्द थिक। तऽ की हेतै अहाँके? दिखावा। क्वेश्चन नंबर 85 के ओर चलू। दया के पर्यायवाची शब्द होइत अछि। दया के पर्यायवाची शब्द की हेतै मित्र सब? अहाँके करुणा। क्वेश्चन नंबर हम 86 के चलू। पानी के पर्यायवाची शब्द होइत अछि। तऽ पानी के पर्यायवाची शब्द की हेतै? कन जल हेतै। 86 के अहाँके ग उत्तर एकदम सही। 87, घोड़ा के पर्यायवाची शब्द अछि। तऽ घोड़ा के पर्यायवाची शब्द जानते छी, घोड़ा मतलब कि अश्व। 88 के ओर चलू। इच्छा के पर्यायवाची शब्द अछि। तऽ इच्छा के कहते अहाँके पर्यायवाची अभिलाषा। ठीक छै, तऽ ऑप्शन ध्यान देबै, चारू ऑप्शन पर ध्यान देबै अहाँ। हम खाली उत्तर बता रहल छी, टाइम के अभाव में तऽ बहुत लंबा वीडियो बनि जायत। चलू क्वेश्चन नंबर 89, आस्तिक विपरार्थक शब्द की हेतै? कन तऽ जानते छी, रिपीटेशन क्वेश्चन भऽ गेल, नास्तिक। क्वेश्चन नंबर 90, उत्तम के विपरार्थक शब्द की हेतै मित्र सब? उत्तम के हेतै विपरार्थक यानी अधम। तऽ ग उत्तर सही भऽ जायत। 91, कृतज्ञ के विपरार्थक शब्द की होइत? तऽ कृतज्ञ के कृतज्ञ। तऽ अहाँके क उत्तर सही छै। चलू 92 पर चलै छी। क्रोध के विपरार्थक शब्द होइत अछि। तऽ क्रोध के की हेतै मित्र सब? क्रोध केलाके बाद ओकरा ककरो पर क्रोध करबै तऽ क्षमो करऽ पड़ै छै ने, तऽ क्रोधक विपरार्थक क्षमा। 93, ध्यान देबै, खलक विपरार्थक शब्द होइत अछि। तऽ अहाँके खलक विपरार्थक शब्द की हेतै मित्र सब? तऽ खलक भऽ जेतै अहाँके सज्जन। तऽ 93 के ध्यान देबै, खलक की हेतै कन? सज्जन हेतै। ध्यानसँ देखबै। 94, घर के विपरार्थक शब्द होइत अछि। घर के विपरार्थक शब्द की हेतै कन? घर में छी तऽ उल्टा की हेतै? चलू बाहर चलू। तऽ की हेतै घर के विपरार्थक? बाहर। 95, जाग्रत विपरार्थक शब्द होइत अछि। तऽ जाग्रत के की हेतै कन? अहाँके घ भऽ जेतै उत्तर सुपुष्ट। ठीक छै, क्वेश्चन नंबर 96 कर चलू। क्वेश्चन नंबर 96 अछि अहाँके उच्चारण के संधि विच्छेद करू। उच्चारण के की हेतै संधि विच्छेद? उत जोड़ चारण। की हेतै कन? अहाँके उत तमे हलंथ प्लस चारण। ठीक छै, की हेतै? उत जोड़ चारण, उच्चारण। ठीक छै, क्वेश्चन नंबर 97, नमस्कारक संधि विच्छेद करू। तऽ नमस्कारक संधि विच्छेद की हेतै अहाँके? नमः जोड़ कार, नमस्कार की हेतै? नमः जोड़ कार। चलू क्वेश्चन नंबर 98, निश्चय के संधि विच्छेद करू। निश्चय के संधि विच्छेद की हेतै अहाँके? निह जोड़ चय। कथी कहते? निह जोड़ चय। याद करम, एक बेर में नहीं तऽ 2 बेर वीडियो के देखियौ। आ क्वेश्चन अहाँके 150 क्वेश्चन अछि, 150 देख लेबै तऽ अहाँके पक्का जे भी अहाँके व्याकरण में से आयत एको गो नहि छूटत। चलू 99, निष्कपट के संधि विच्छेद करू। तऽ निष्कपट के कहते निहजोर कपट, कहते निहजोर कपट। 99 के क उत्तर अहाँके एकदम से सही। क्वेश्चन नंबर 100, निर्धनक संधि विच्छेद करू। तऽ निर्धनक के निजोर धन, निह जोर की हेतै? धन हेतै, है ना। चलू क्वेश्चन नंबर 101 के ओर चलू। यशोधरा के संधि विच्छेद करू। तऽ यशोधरा के हेतै? यह जोर यशह जोर धरा। मित्र सब हेतै? ग उत्तर सही हेतै, यशह जोर धरा। चलू क्वेश्चन नंबर अहाँ 102, संस्कारक संधि विच्छेद करू। संस्कारक संधि विच्छेद करू। तऽ संस्कारक की हेतै संधि विच्छेद? समजोर का, मुँह में हलन लगा दियौ, समजोर का संस्कार। ध्यान देबै, तऽ संस्कारक हेतै समजोर का, एकदम से उत्तर सही। 103, नागरिक शब्द, नागरिक शब्दार्थ होइत अछि। नागरिक हेतै के नगर में रहनिहार। 104, सरियातिक शब्दार्थक होइत अछि। सरियाती के शब्दार्थ की हेतै कन? सरियाती मतलब कि जे रहै छै लड़का तरफ से ओकरा की कहै छै? बरियाती। आ सरियाती मतलब की होइ छै? कन्या पक्ष रहै छै ने, तऽ की कहबै कन? कन्या पक्षक लोकके की कहै छियै? सरियाती कहै छी। की बरियाती दुल्हा पक्षसँ आ बरियाती दुल्हा पक्षसँ आ सरियाती दुल्हिन पक्षसँ। की चलू 105, अस्पृश्यक शब्दार्थ होइत अछि। तऽ अस्पृश्यक की हेतै? अछूत। ख 106 के चलू उत्तर देखब। दाँत पीसब के अर्थ होइत अछि। दाँत पीसब के अर्थ की हेतै अहाँके? तमसायब। की हेतै? तमसायब। 106 के ख उत्तर सही अछि। 107 के ओर चलू। समासक अंतिम पद प्रधान होइत अछि तकरा कहल जाइत अछि। की कहल जाइ छै? तत्पुरुष कहल जाइ छै। की छै? तत्पुरुष। समासक अंतिम पद प्रधान होइत अछि तकरा कहल जाइ छै तत्पुरुष समास। जाहि समासक पहिल पद संख्यावाची होइत अछि तकरा कहल की जाइ छै? तऽ जाहि समासक पहिल पद संख्यावाची होइत अछि तकरा की कहल जाइ छै? द्विगु समास। याद रखब, जते यानी कि जते भी समास रहत जाहिके प्रथम पदमे अहाँके संख्या लिखल रहत, जेनामे अहाँके तिरंगा, चौवन्नी, अठन्नी, ई जते छै चौराहा, पंचवटी, ई सब अहाँके जाहिमे संख्या शुरूमे लागल रहत ने, की हैत अहाँके द्विगु समास। ठीक छै, जते भी अहाँके समासमे जाहिमे शुरूमे रहत संख्यावाचक रहत ओ सब समझि जेबै की छी कर द्विगु समास। 109 संधिक भेद अछि। संधिके कते भेद छै? 3 भेद। 110 के चलू। तृष्णा, तृष्णाके विलोम शब्द अछि। तृष्णाके विलोम शब्द की होत मित्र सब? तऽ तृप्ति। चलू क्वेश्चन नंबर 111। क्वेश्चन नंबर 111 अछि, पाग राखब अर्थ होइत अछि। तऽ पाग मतलब कि सर पर से पाग राखत ककरो चरण में राखि देना, मतलब कि प्रतिष्ठा राखब। तऽ अहाँके 111 के ग उत्तर सही भऽ जायत, प्रतिष्ठा राखब। क्वेश्चन नंबर अहाँके 112, उपासनाक अर्थ होइत अछि। उपासनाक अर्थ की हेतै? आराधना। 112 के ग उत्तर सही भऽ जायत। 113, हाथ मलबक अर्थ होइत अछि। तऽ हाथ मलब के की हेतै? पछतावा। 114, जलधरक अर्थ होइ छै। तऽ जलधरक अर्थ की हेतै मित्र सब? मेघ, मतलब कि मेघसँ किछु वर्षा होइ छै ने, तऽ जलधरक अर्थ की होइ छै? मेघ। 115, सुगंध के विरार्थक शब्द होइत अछि। तऽ सुगंध की हेतै? दुर्गंध। 115 के क उत्तर सही। 116, आरोह के विरार्थक शब्द होइत अछि। तऽ आरोह की हेतै कन? अवरोह, आरोह और अवरोह। 117, मानव के पर्यायवाची शब्द होइत अछि। तऽ मानव की हेतै कन अहाँके? मनुष्य पर्यायवाची शब्द। 118, हाथक पर्यायवाची शब्द होइ छै। तऽ हाथक पर्यायवाची शब्द की होत मित्र सब? तऽ हाथक की हेतै कन अहाँके? जानिते छी पर्यायवाची, बताउ। तऽ हाथक अहाँके हेतै कर। तऽ याद रखम 118 के गौतर सही छै, एक नंबर सही। 119, मयंक, मयंकक पर्यायवाची शब्द होइत अछि। तऽ मयंक के की हेतै अहाँके? चंद्रमा। ध्यान से देखबै अहाँ से इएह सब कन्फ्यूजन हेबै। तऽ मयंक के पर्यायवाची शब्द की हेतै? चंद्रमा। मोर, पंख, मयूर सब अछि, मात्र की हेतै अहाँके? ख। 120, अंतक विभ्रातक शब्द होइत अछि। तऽ अंतक की हेतै? अनंत। के अनुरागक विभ्रातक शब्द की होत मित्र सब? अनुराग की हेतै कन? विराग। उपकारक विभ्रातक शब्द की होत मित्र सब? 122 के तऽ उपकार के की हेतै कन अहाँके? अपकार। 123 के हाथ, ध्यान देबै, 123 अछि अहाँके हाथ सुतारबक अर्थ होइ छै। तऽ स्वार्थ सिद्ध करब, नहि कहै छै हाथ सुतार लेलकै ई, तऽ स्वार्थ सिद्ध करब। परोपकार, अपकार, उपकार अछि, तऽ की हेतै अहाँके? क स्वार्थ सिद्ध करब। क्वेश्चन नंबर 124 के देखियौ, नाक कटायब के अर्थ होइत अछि। तऽ नाक कटायब के की हेतै अहाँके? प्रतिष्ठा नष्ट करब। तऽ 124 अहाँके उत्तर की भऽ जायत अहाँके? क प्रतिष्ठा नष्ट करब। क्वेश्चन नंबर 125 के चलू, सुक्तिक संधि विच्छेद होइत अछि। तऽ सुक्ति की हेतै? सुजोर उक्ति। ध्यान देबै, सुजोर उक्ति। 125 के उत्तर अहाँके क एकदम से सही। 126, उमेशक संधि विच्छेद होइत अछि। तऽ उमेशक संधि विच्छेद की हेतै अहाँके मित्र सब? उमाजोर ईश, उमेश। चलू क्वेश्चन नंबर अब चलै छी 127, स्वागत के संधि विच्छेद होइत अछि। तऽ स्वागत की हेतै? स्वाजोर आगत। की हेतै? स्वाजोर आगत। ठीक छै, की हेतै अहाँके? स्वाजोर आगत। क्वेश्चन नंबर अहाँ 128 के परमेश्वरक संधि विच्छेद होइत अछि। तऽ परमेश्वर के परमजोर ईश्वर, की हेतै? परमजोर ईश्वर संधि विच्छेद। परजोर में सर, परमजोर वस्वर। ध्यान देबै तऽ की हेतै अहाँके? 128 के ख उत्तर परमजोर ईश्वर। 129, निष्फलक संधि विच्छेद होइत अछि। निष्फलक हेतै निहिजोर फल। ठीक छै। 130, काही काटब के अर्थ होइत अछि। तऽ काही काटब के कष्ट भोगब, नहि कहै छै काही काटै छै तऽ कष्ट भोगै छै, की कहै छै? काही काटि रहल छै एखन। 131, बातक धनी के अर्थ की होइ छै? तऽ बातक धनी के अर्थ होत मित्र सब अहाँके जेकर बात में दम होत, की बात में दम होत। उत्तर घ सही भऽ जायत। 132, ध्यान देबै, 132 छै अहाँके लंक लेबक अर्थ होइत अछि। तऽ लंक लेबक मतलब कहै छै लंक लऽ कऽ भागि गेलै छोड़ा, तऽ लंक लेबक अर्थ होइ छै अहाँके भागि जायब। 133 के चलू, पानि राखब के अर्थ होइत अछि। तऽ पानि राखब के अर्थ की हेतै अहाँके? प्रतिष्ठा राखब। 134, टांग अड़ायब के अर्थ होइ छै। तऽ टांग अड़ायब के अर्थ हेतै अहाँके मित्र सब बाधा देब। 135, उत्साहक विपरार्थक शब्द होइत अछि। तऽ उत्साह की हेतै? अनुत्साह। ठीक छै, तऽ 135 के उत्तर सही। 136, दुर्गम के विपरार्थक शब्द होइत अछि। दुर्गम के की हेतै अहाँके? सुगम। ध्यान देबै, सब ऑप्शन चारू ऑप्शन देखबै तऽ अहाँके दुर्गम की हेतै? सुगम। 137, स्वदेश के विपरार्थक शब्द की हेतै? स्वदेश के मतलब स्वदेश के अपन देश होइ छै, तऽ स्वदेश के उल्टा की हेतै? दोसर देश। की हेतै मित्र सब? दोसर देश। चलू 138, आकाशक पर्यायवाची शब्द होइत अछि। तऽ आकाशक हेतै नभ, हेतै पर्यायवाची शब्द आकाशक नभ। 139, उत्कृष्टक पर्यायवाची शब्द होइत अछि। उत्कृष्ट के की हेतै अहाँके? नीक। 140 नंबर क्वेश्चन, सर्वनामक कते भेद अछि? तऽ सर्वनाम के अहाँके छओ गो भेद अछि। कए गो? छओ गो। ठीक छै, कए गो? छओ गो सर्वनामके भेद होइत अछि, याद रखब। क्वेश्चन नंबर 141, संधि के भेद अछि। संधि के 3 भेद, रिपीटेशन क्वेश्चन। जे 142 में देखबै जे कम बाजाय एक शब्द हो, मतलब जे कम बाजै वाला के एक शब्द की हेतै? मितभाषी। जरा कम बाजै वाला की कहबै एक शब्द में? मितभाषी। जे पहिने कहियो नहि भेल होय एक शब्द होइत अछि। जे कहियो भेल नहि तऽ अभूतपूर्व कहै छै, जे आइ तक कहियो नहि भेल रहै अभूतपूर्व भेल। चलू क्वेश्चन 144, विष्णु के उपासक एक शब्द होत, तऽ विष्णु उपासक की हेतै अहाँके? वैष्णव। ठीक छै।